हम की कहलियो। चुपचाप इम्हर आ। की भेलौ? अरे तोरा गाल पर तऽ दाँते काटल के निशान छौ। एना लिपस्टिक? अरे नहीं नहीं माँ, वो बस पक्का घनश्यामपुर वाली के काज है। घनश्यामपुर वाली गए, घनश्यामपुर वाली सुनाई नहीं दे छौ तोरा गए? बहिरी मौगी कहाँ मरि गेल की जाने गेलियै। जी माँ जी, चाय बनाबैत रहियन, की भेलनि? की भेलै ई पूछ जे की नहीं भेलै। इएह दिन देखल हम अपन बेटा के तोरा से बियाह करने रही। अरे मम्मी, ओकरा किछु नहीं कही। हाँ हाँ, किया नहीं, अहाँके तऽ नीके लागत, अहाँके तऽ नून पढ़ि कऽ खुएने अछि कि ने। आइ दाँत कटलक आ काल्हि गर्दन काटत अहाँके ओहिसँ की? जकर बेटा गेलै तकर की ने। माँ जी, ओकरा लव बाइट कहै छै। लव बाइट? आ हा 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 हा। आइ जे छै से दाँत काटि कऽ लव बाइट कहियो, काल्हि भेने जहर पिया देबै आ कहबै लव ड्रिंक छलैया। खसनिया मौगी की जाने गेलियै कहाँ से आबि गेल, सोचि गेल घर के हमर घनश्यामपुर के दतकट्टी मौगी हमरे कपार पर बैठायल गेल। बुझू तो मेरे तो लग गए।